कारू बाबा कहे तोहर सहोदर भाई कारू छियो, किया न बोले छी? लक्षण काने कारू भैया हमर मैर गेलै, जहाँ दिन बेमनमा मरलै वएह दिन लक्षण के भूल गेलै, वएह दिन बेमनमा हमरा फांसी के फंदा पर चढ़ा देलक। कारू बाबा कहे लक्षण तोरा हम नहीं भूललियो, नहीं फांसी के फंदा पर चढ़ेलियो। बोल की भेलो, किया कानै छी, किया तोरा आँख से आंसू गिरै छौ? रहे हमरा नैहर चलि जइहो। भाभी माँ के नैहर जेबै ने तऽ 6 महीना साल भर हमर गुजर नहीं जीते। किया? तऽ भैया के साली सर हो हमरा से मजाक कर कर। ऐसा अच्छा हमर मामा जे आबे रहे तऽ मामा कहे रहे जे कारू लक्षण एहन भगना जे ननिहाल में बैस जा, आधा संपत्ति कारू लक्षण के नाम लिख देबै। यह मौका छै, भाग के डुमरी ननिहाल चलि जाइ छौ, नाना मामा के गाय भैंस चरा वहीं रह, ऐ दुश्मन के हाथ से हम नहीं मरब। आओ ये भागले ये जा हो लरी लबाई भागले ये जा आय जाई छै। आय लक्षण हो दुलारुआ जाइ छै डुमरिये। भागल भागल लक्षण डुमरी ननिहाल के बाबूजी बात उठा लेलकै है। चलें पुरस्कार की ओर। आप हैं वीरेंद्र यादव के सुपुत्र विनोद कुमार चिकनौटवा। वीरेंद्र यादव के सुपुत्र हैं विनोद कुमार चिकनौटवा की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। लक्षण भागल भागल महपुरा से 2.5 किलोमीटर पश्चिम मररिया नाम के खापट रहे। मररिया खापट में जब लक्षण पहुंचल अन्हार भए गेल। लक्षण मररिया खापट में जब पहुंचले अन्हार भए गेल। चले आप हैं प्रदीप शर्मा कजहा। प्रदीप शर्मा की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 11 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। लक्षण मन में सोच है हम जे भागल डुमरी ननिहाल जा रहलहुँ ये, ननिहाल में भी हमरा भैया के मुंह पर कोई बोले वाला नहीं छे। भैया के आग में जलवे के मन हेते, ननिहालो से हमरा बोला लेते, आग में जला के मार देते। ननिहाल में लोग सामने वाला के छोड़ के पछले के गारि दै छै। जकरा हमर दीदी गारि दे में हेते, ननिहाल में दादी के भी गारि देते तो सहेल पड़ते। कथिल वंश खानदान के गारि सुनबे ले डुमरी ननिहाल जाए। जे कारू भैया जिंदा में कहल के रे मरलो में पूजा करभी तो सहोदर भाई बहन के रहबो, वह कारू भैया के कारण ने आए फांसी के फंदा पर हम चढ़ल छिए। वह बेमनमा भाई कारू के नाम जैप जैप के ए मररिया खापट होर के रेह में प्राण के गमा देवे, सहोदर भाई के कलंक लगा देवे। हाल के रे हमें लक्षण मुरघुसिया देने can रहलैये कारू बाबा के सुमरन कै रहलैये। चले पुरस्कार की ओर। आप हैं शशि कुमार कचहरी टोला, 51 रुपये की पुरस्कार है। फूली चंद्र यादव वार्ड नंबर 8 श्रद्धालु की ओर से 51 रुपये की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की सर्व मनोकामना पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हर के रेह में लक्षण मुरघुसिया दा के काने कारू बाबा के सुमरन कर। जिंदा रहो गोद में बैसा के माखन मिश्री खुआ मलाई खिलावे रहो, मर गेल हो हमरा जीवन के काल बन गेल हो, फांसी के फंदा पर हमरा चढ़ा गेल हो। शाम से लक्षण के कानत कानत सवेरे 6 बज जाय छै। 3 शाम लक्षण के अन्न के कारण भए गेलै। कहबै कोना? सवेरे में महिनाथ बाबा पूजा करे ले नहीं दिलके रहे, सवेरे में भी भोजन नहीं केलके, किया तो संकल्प लेने रहे जा तक कारू भैया के पूजा नहीं करबे ता तक भोजन नहीं करबे। शाम में डर से भाग गेलै। सवेरे 6 बज रहलै, पेट भूख से पीठ में समा गेलै। जार बेजार लक्षण जे काने रहे। ओहि समय में संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला में धुनी रमेने रहे, आसन जमीने रहे। बाबा बैद्यनाथ और बाबा नक्चेश्वर पर सुरता लगेने रहे। लक्षण के कान बसे बाबा नकुचेश्वर नाथ के दिल में दया आबि गेलै। बाबा नक्चेश्वर नाथ अंतर ध्यान में कारू बाबा के दर्शन दे आ कारू बाबा के कहे, कारू दीर्घ जीवन छत हे हौ जे भाई तोरा कारण सब कोई छन छाबर कै देलका। हे हो जे भाई तोहर पूजा करे के कारण अन्न जल त्यागने छ, तोहर पूजा नहि केलकै तऽ भोजन करना छोड़ि देलकै। जे भाई तोहर पूजा करे के कारण दर दर भटक रहल ये, उ भाई आइ मररिया खापेट में प्राण त्याग रहल ये, धीरे तोहर जीवन छ। बाबूजी संत बाबा कारू देखे अंतर ध्यान में जी हमर सहोदर प्राण के त्याग रहली है। जहिना बाबूजी धेन गाय बछरू के कारण हुकरल आबै छै द्वार पर बहियार से, ओहि समान संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला से ध्यान से सुनब। आ वायु के वेग से आ आबै छै हो कारू बाबा, आबै छै आ मररिया नहीं हो खापै। आ घरिये छान में हो पहुँच जाई छै लछन के ना जाहो दीक। हाँ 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 हे हाँ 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 हाँ। घारी क्षण पलक में संत बाबा कारू लछन के नजदीक पहुंच गए है। लछन के हर के रेह में मुरघुसिया देने रहे, भर पांच के लछन के पकड़ के अपना गोद में बैसा ले। की भेलो सहोदर, क्या है हर के रेह में बहियार में प्राण त्याग ले ली है। लछन कारू बाबा के गोद से उतर के भाग जा, के छो तू किया आयल हो मररिया खा पर? हमरा भगवान दुख दिलकै, दुख के कारण प्राण त्याग लिए। तोरा कोन दुख कोन विपैत जे मररिया खापट तो एल हो? कारू बाबा कहे तोहर सहोदर भाई कारू छियो, किया न बोले छी? लक्षण काने कारू भैया हमर मर गेलै, जहाँ दिन बेमनमा मरलै वह दिन लक्षण के भूल गेलै, वह दिन बेमनमा हमरा फांसी के फंदा पर चढ़ा देलक। कारू बाबा कहे लक्षण तोरा हम नहीं भूललियो, नहीं फांसी के फंदा पर चढ़ेलियो। बोल की भेलो, किया खाने छी, किया तोरा आँख से आंसू गिरे छो? लक्षण कहाँ मरे के बेर में जे हमरा कहलो रहे जे मरलो में पूजा करभी त भाई बहन के रहो, ओहि बात के हम हृदय में गांठ बांध लेलिए। चौथे दिन से तोहर हम पूजा करे लागलिया। तोहर पूजा करे के कारण बड़का भैया तोरा हाथ के लगाल 7 गाल चंदन के कटा के चेला चिरा के अघनुआ लार के ढेरी के तरह सराहा घाट पर ढेर लगे लिखल। आए 12 बजे दिन में हमरा आग में चला के मैं से भैया हो सहोना राखे नाता। आओ टूटिए जैता तारू भैया मार देते दुश्मन आग में। दुश्मन 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देते। चले पुरस्कार की ओर। आप हैं हरे राम यादव चिकनौटवा, वार्ड नंबर 8। शानदार 21 रुपए की पुरस्कार है। राजेंद्र चौधरी चिकनौटवा, वार्ड नंबर 6, 51 रुपये की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दें। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो।